हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। अहाँ जनै छी जे एकटा आवश्यक कार्यक्रम लेल हमरा अमेरिका जाय पड़ि रहल अछि, तऽ हम विचारलहुँ जे नीक हैत जे अमेरिका जायसँ पहिनहि हम मोनक बात रिकॉर्ड करा दी। सितम्बरमे जाहि दिन मोनक बात अछि, ओही तारीखकेँ एकटा आरो महत्वपूर्ण दिन होइत अछि। ओना तऽ हमरा लोकनि बहुत रास डेज मोन रखै छी, भाँति-भाँतिके डेज मनबितो छी आ जँ अहाँ घरमे जुआन बेटा-बेटी होय, जँ हुनकासँ पूछब तऽ पूरा बरख भरि कोन डे कहिया अबैत अछि, अहाँकेँ पूरा सूची सुना देता। मुदा एकटा आरो डे एहन अछि जे हमरा सभकेँ मोन रखबाक चाही आ ई डे एहन अछि जे भारतक परम्परा सभसँ बड़ सुसंगत अछि। शताब्दियोसँ जाहि परम्परा सभसँ हमरा लोकनि जुड़ल छी, ओहिसँ जोड़ऽवला अछि। ई अछि वर्ल्ड रिवर डे अर्थात विश्व नदी दिवस। अपना ओतऽ कहल गेल अछि, पिबन्ति नद्यः स्वयमेव नाम्भः अर्थात नदी सभ अपन पानि स्वयं नहि पीबैछ, अपितु परोपकार लेल दैत अछि। हमरा लोकनि लेल नदी सभ भौतिक वस्तु नहि अछि। हमरा सभ लेल नदी एकटा जीवन्त इकाइ अछि आ तखने तऽ हमरा लोकनि नदीकेँ माय कहै छी। हमरा सभक कतबो पाबनि तिहार होय, उत्सव होय, उमंग होय, ई सभ हमरा लोकनिक एहि माय सभक कोरेमे तऽ होइत अछि। अहाँ सभ जनिते छी, माघक मास अबैत अछि तऽ हमरा लोकनिक देशमे बहुत रास लोक पूरा एक मास माय गंगा वा कोनो आरो नदीक किनारमे कल्पवास करै छथि। आब तऽ ई परम्परा नहि रहल, मुदा पहिलुका जमानामे तऽ परम्परा छल जे घरमे स्नान करै छी तैयो नदी सभकेँ स्मरण करबाक परम्परा आइ भने लुप्त भऽ गेल होय वा कतहु बड़ बेसी अल्प मात्रामे बचल होय, मुदा एकटा बड़ पैघ परम्परा छल जे भोरमे स्नान करिते काल विशाल भारतक एकटा यात्रा करा दै छल, मानसिक यात्रा। देशक कोन कोनसँ जुड़बाक प्रेरणा बनि जाइत छल आ ओ की छल, भारतमे स्नान करैत काल एकटा श्लोक बजबाक परम्परा रहल अछि। गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जले अस्मिन् सन्निधिं कुरु। पहिने हमरा लोकनिक घरमे परिवारक पैघ ई श्लोक नेना सभकेँ रटबै छलाह आ एहिसँ हमरा लोकनिक देशमे नदी सभकेँ लऽ कऽ आस्था सेहो उत्पन्न होइत छल। विशाल भारतक एकटा मानचित्र मोनमे अंकित भऽ जाइत छल। नदी सभक प्रति जुड़ाव बनैत छल। जाहि नदीकेँ माय रूपमे हमरा लोकनि जनैत छी, देखैत छी, जीबैत छी, ओहि नदीक प्रति एकटा आस्थाक भाव उत्पन्न होइत छल। एकटा संस्कार प्रक्रिया छल। संगी लोकनि, जखन हमरा लोकनि अपना देशमे नदीक महिमा पर बात कऽ रहल छी तऽ स्वाभाविक रूपसँ प्रत्येक गोटे एकटा प्रश्न उठेता आ प्रश्न उठेबाक अधिकारो छनि आ एकर उत्तर देब ई हमरा सभक जवाबदेहियो अछि। कोनो गोटे प्रश्न पूछता जे भाइ अहाँ नदीक एते गीत गाबि रहल छी, नदीकेँ माय कहि रहल छी तऽ ई नदी प्रदूषित किया भऽ जाइत अछि? हमरा लोकनिक शास्त्र सभमे तऽ नदी सभमे कनियो प्रदूषण करबाकेँ सेहो गलती कहल गेल अछि आ हमरा लोकनिक परम्परा सभ सेहो एहन रहल अछि। अहाँ तऽ जनै छी हमरा सभक हिन्दुस्तानक जे पश्चिमी भाग अछि, विशेष कऽ गुजरात आ राजस्थान, ओतऽ पानिक बड़ कमी अछि। कतेको बेर अकाल पड़ैत अछि। आब तेँ ओहिठामक समाज जीवनमे एकटा नव परम्परा डेवलप भेल अछि। जेना गुजरातमे बरखाक आरम्भ होइत अछि तँ गुजरातमे जल जीलनी एकादशी मनाओल जाइत अछि। माने जे आजुक युगमे हमरा लोकनि जकरा कहै छी कैच द रेन, ओ वएह बात अछि जे पानिक एक-एक बुन्नकेँ अपनामे समेटब, जल जीलनी। ओही प्रकारेँ बरखाक बाद बिहार आ पूब केर भागमे छठि केर महापर्व मनायल जाइत अछि। हमरा उमेद अछि जे छठि पूजाकेँ देखैत नदी सभक किनारमे घाट सभक स्वच्छता आ मरम्मतिक तैयारी आरम्भ कऽ देल गेल होयत। हमरा लोकनि नदी सभक स्वच्छता आ ओकरा सभकेँ प्रदूषणसँ मुक्त करबाक काज सभक प्रयास आ सभक सहयोगसँ कइये सकैत छी। नमामि गंगे मिशन सेहो आइ आगू बढ़ि रहल अछि तऽ एहिमे सभ लोकक प्रयास एक प्रकारसँ जन जागृति, जन आन्दोलन ओकर बड़ पैघ भूमिका अछि। संगी लोकनि, जखन नदीक बात भऽ रहल अछि, गंगा मायक बात भऽ रहल छनि, तऽ एकटा आरो बात दिस अहाँक ध्यान आकर्षित करबाक मोन करैत अछि। बात जखन नमामि गंगे केर भऽ रहल होय तऽ एकटा बात पर अहाँक ध्यान अवश्य गेल हैत आ हमरा लोकनिक नवयुवक सभक तऽ पक्का गेल हेतनि। आइ-काल्हि एकटा विशेष ई ऑक्शन, ई नीलामी चलि रहल अछि। ई इलेक्ट्रॉनिक नीलामी ओहि उपहार सभक भऽ रहल अछि जे हमरा समय-समय पर लोक सभ देलनि अछि। एहि नीलामीसँ जे पाइ आयत ओ नमामि गंगे अभियाने लेल समर्पित कयल जाइत अछि। अहाँ जाहि आत्मीय भावनाक संग हमरा उपहार दै छी, ओही भावनाकेँ ई अभियान आरो मजगूत करैत अछि। संगी लोकनि, देश भरिमे नदी सभकेँ पुनर्जीवित करबा लेल, पानिक स्वच्छता लेल सरकार आ समाजसेवी संगठन निरंतर किछु ने किछु करैत रहैत अछि। आइएसँ नहि, दशकोसँ ई चलैत रहैत अछि। किछु लोक तऽ एहन काज सभ लेल स्वयंकेँ समर्पित कऽ चुकल होइत छथि। आ इएह परंपरा, इएह प्रयास, इएह आस्था हमरा लोकनिक नदीकेँ बचेने अछि। आ हिन्दुस्तानक कोनो कोनसँ जखन एहन समाचार हमरा कानमे अबैत अछि तऽ एहन काज करऽवलाक प्रति एकटा बड़ आदरक भाव हमरा मोनमे जगैत अछि आ हमरो मोन करैत अछि जे ओ बात सभ अहाँकेँ कही। अहाँ देखू, तमिलनाडुक वेल्लोर आ तिरुवन्नामलाई जिलाक एकटा उदाहरण देबऽ चाहैत छी। एतऽ एकटा नदी बहैत अछि, नागा नदी। आब ई नागा नदी बरखो पहिने सुखा गेल छल। एहि कारणे ओहिठामक जलस्तर सेहो बड़ नीचाँ चलि गेल छल। मुदा ओहिठामक स्त्रीगण बीड़ा उठेलनि जे ओ अपना नदीकेँ पुनर्जीवित करती। फेर की छल, ओ सभ लोक सभकेँ जोड़लनि, जनसहभागितासँ नहर सभ खुनलनि, चेक डैम बनेलनि, रिचार्ज इनार सभ बनेलनि। अहूँकेँ जानि कऽ प्रसन्नता हैत संगी लोकनि जे आइ ओ नदी पानिसँ भरि गेल अछि आ जखन नदी पानिसँ भरि जाइत अछि ने तऽ मोनकेँ एते शान्ति भेटैत अछि, हम एकरा प्रत्यक्षसँ अनुभव केलहुँ अछि। अहाँमे सँ बहुत लोक जनैत हेताह जे जाहि साबरमतीक तट पर महात्मा गांधी साबरमती आश्रम बनेने छलाह, पछिला किछु दशकमे ई साबरमती नदी सुखा गेल छल। बरखमे छओ-आठ मास पानि नजरिए नहि अबैत छल। मुदा नर्मदा नदी आ साबरमती नदीकेँ जोड़ि देल तऽ जँ आइ अहाँ अहमदाबाद जायब तऽ साबरमती नदीक पानि एहन मोनकेँ प्रफुल्लित कऽ दैत अछि। एहि प्रकारेँ बहुत रास काज जेना तमिलनाडुक हमरा सभक ई बहिन लोकनि कऽ रहली अछि, देशक फराक-फराक कोनमे चलि रहल अछि। हम तऽ जनैत छी, कतेको हमरा सभक धार्मिक परम्परासँ जुड़ल संत छथि, गुरुजन छथि, ओहो अपन आध्यात्मिक यात्राक संग-संग पानि लेल, नदी लेल बहुत किछु कऽ रहल छथि। कतेको गोटे नदीक किनारमे गाछ लगेबाक अभियान चला रहल छथि तऽ कतहु नदी सभमे बहि रहल गन्दा पानि रोकल जा रहल अछि। संगी लोकनि, वर्ल्ड रिवर डे जखन आइ मना रहल छी तऽ एहि काजकेँ समर्पित सभक हम प्रशंसा करैत छी, अभिनन्दन करैत छी। मुदा प्रत्येक नदी लग रहनिहार लोक सभकेँ, देशवासी लोकनिकेँ हम आग्रह करबनि जे भारतमे कोन-कोनमे बरखमे एक बेर तऽ नदी उत्सव मनेबाके चाही। हमर प्रिय देशवासी लोकनि, कखनो छोट बातकेँ, छोट वस्तुकेँ छोट मानबाक गलती नहि करबाक चाही। छोट-छोट प्रयास सभसँ कखनो-कखनो तऽ बड़ पैघ-पैघ परिवर्तन अबैत अछि। आ जँ महात्मा गाँधीजीक जीवन दिस हमरा लोकनि देखब तऽ हमसभ प्रत्येक पल अनुभव करब जे छोट-छोट बात सभक हुनका जीवनमे कते पैघ महत्व छलनि आ छोट-छोट बात सभकेँ लऽ कऽ पैघ-पैघ संकल्प सभकेँ कोना ओ साकार केने छलाह। हमरा लोकनिक आजुक नवयुवककेँ ई अवश्य जनबाक चाहियनि जे साफ-सफाई केर अभियान कोना स्वाधीनताक आन्दोलनकेँ निरन्तर एकटा ऊर्जा दै छल। ई महात्मे गाँधी तऽ छलाह जे स्वच्छताकेँ जन आन्दोलन बनेबाक काज केने छलाह। महात्मा गाँधी स्वच्छताकेँ स्वाधीनताक सपनाक संग जोड़ि देने छलाह। आइ एते दशक बाद स्वच्छता आन्दोलन एक बेर फेर देशकेँ नव भारतक सपनाक संग जोड़बाक काज केलक अछि। आ ई हमरा लोकनिक आदति सभकेँ बदलबाक सेहो अभियान बनि रहल अछि। आ हम ई नहि बिसरी जे स्वच्छता ई मात्र एकटा कार्यक्रम अछि, स्वच्छता ई पुस्ते पुस्त संस्कार संक्रमणक एकटा जवाबदेही अछि आ पुस्ते पुस्त स्वच्छताक अभियान चलैत अछि तखन सम्पूर्ण समाज जीवनमे स्वच्छताक स्वभाव बनैत अछि। आ तेँ ई बरख दू बरख एक सरकार दोसर सरकार एहन विषय नहि अछि। पुस्ते पुस्त हमरा सभकेँ स्वच्छताक सम्बन्धमे सजगतासँ अविरत रूपसँ बिना थकने बिना रुकने बड़ श्रद्धाक संग जुड़ल रहबाक अछि आ स्वच्छताक अभियानकेँ चलेने रखबाक अछि। आ हम तऽ पहिने सेहो कहने छलहुँ जे स्वच्छता ई पूज्य बापूकेँ एहि देशक बड्ड पैघ श्रद्धांजलि अछि आ ई श्रद्धांजलि हमरा लोकनिकेँ प्रत्येक बेर दैत रहबाक अछि, अनवरत दैत रहबाक अछि। संगी लोकनि, लोक जनैत छथि जे स्वच्छताक सम्बन्धमे बजबाक हम कखनो कोनो अवसर छोड़िते नहि छी आ प्रायः तेँ हमरा लोकनिक मोनक बातक एकटा श्रोता श्रीमान रमेश पटेल जी लिखलनि, हमरा सभकेँ बापूसँ सिखैत एहि स्वतंत्रताक अमृत महोत्सवमे आर्थिक स्वच्छताक सेहो संकल्प लेबाक चाही। जाहि प्रकारेँ शौचालय सभक निर्माण गरीब लोकनिक गरिमा बढ़ेलक ओहिना आर्थिक स्वच्छता गरीब लोकनिक अधिकार सुनिश्चित करैत अछि, हुनकर जीवन सहज बनबैत अछि। आब अहाँ जनैत छी जनधन खाता सभकेँ लऽ कऽ देश जे अभियान आरम्भ केलक एकरा कारणे आइ गरीब सभकेँ हुनकर अधिकारक पाइ सोझे सोझे हुनका खातामे जा रहलनि अछि, जकरा कारणे भ्रष्टाचार सन अवरोध सभमे बड़ पैघ मात्रामे कमी आयल अछि। ई बात ठीक अछि आर्थिक स्वच्छतामे टेक्नोलॉजी बड़ सहयोग कऽ सकैत अछि। हमरा लोकनि लेल बड़ प्रसन्नताक बात अछि आइ गाम देहातमे सेहो फिनटेक यूपीआईसँ डिजिटल आदान प्रदान करबाक दिशामे सामान्य लोक सेहो जुड़ि रहल छथि। ओकर प्रचलन बढ़ऽ लागल अछि। अहाँके हम एकटा आँकड़ा कहै छी, अहाँके गर्व हैत। पछिला अगस्त मासमे एक मासमे यूपीआईसँ 355 करोड़ ट्रांजैक्शन भेल, अर्थात लगभग लगभग 350 करोड़सँ बेसी ट्रांजैक्शन। अर्थात हमसभ कहि सकै छी जे अगस्त मासमे 350 करोड़सँ बेसी बेर डिजिटल आदान प्रदान लेल यूपीआई केर प्रयोग कयल गेल अछि। आइ एवरेज 6 लाख करोड़ टाकासँ बेसी केर डिजिटल पेमेंट यूपीआईसँ भऽ रहल अछि। एहिसँ देशक अर्थव्यवस्थामे स्वच्छता, पारदर्शिता आबि रहल अछि आ हमसभ जनैत छी आब फिनटेक केर महत्व बड्ड बढ़ि रहल अछि। संगी लोकनि, जेना बापू स्वच्छताकेँ स्वाधीनतासँ जोड़ने छलाह, ओहिना खादीकेँ स्वाधीनताक परिचिति बना देने छलाह। आइ स्वतंत्रताक 75म बरखमे हमरा लोकनि जखन स्वाधीनताक अमृत महोत्सव मना रहल छी, आइ हम सब संतोषसँ कहि सकैत छी जे स्वतंत्रताक आंदोलनमे जे गौरव खादीकेँ छल, आइ हमरा लोकनिक युवा पीढ़ी खादीकेँ ओ गौरव दऽ रहल अछि। आइ खादी आ हैंडलूम केर उत्पादन कतेको गुना बढ़ल अछि आ ओकर मांग सेहो बढ़ल अछि। अहूँ जनैत छी, एहन कतेको अवसर आयल अछि जखन दिल्लीक खादी शोरूममे एक दिनमे 1 करोड़ टाकासँ बेसीक व्यवसाय भेल अछि। हमहूँ फेरसँ अहाँकेँ मोन पाड़य चाहब जे 2 अक्टूबर पूज्य बापू केर जन्म जयंती पर हमरा लोकनि फेरसँ एक बेर एकटा नव रिकॉर्ड बनाबी। अहाँ अपना शहरमे जतऽ कतहु खादी बिकाइत होइ, हैंडलूम बिकाइत होइ, हैंडीक्राफ्ट बिकाइत होइ आ दियाबातीक पाबनि सोझाँ अछि, पाबनिक मौसम लेल खादी, हैंडलूम, कुटीर उद्योगसँ जुड़ल अहाँक प्रत्येक क्रय वोकल फॉर लोकल एहि अभियानकेँ मजगूत करऽवला होइ, पुरना सभटा रिकॉर्ड तोड़ऽवला होइ। संगी लोकनि, अमृत महोत्सवक एहि कालखंडमे देशमे स्वाधीनताक इतिहासक बिनु कहल गाथा सभकेँ जन-जन धरि पहुँचेबाक एकटा अभियान सेहो चलि रहल अछि आ एहि लेल नवोदित लेखक लोकनिकेँ देशक आ संसारक युवा लोकनिक आह्वान कयल गेल छल। एहि अभियानक लेल एखन धरि 13 हजारसँ बेसी लोक अपन रजिस्ट्रेशन कयलनि अछि। आ ओहो 14 फराक फराक भाषामे। आ हमरा लेल प्रसन्नताक बात इहो अछि जे 20 सँ बेसी देशमे कतेको अप्रवासी भारतीय लोकनि सेहो एहि अभियानसँ जुड़बा लेल अपन इच्छा व्यक्त कयलनि अछि। एकटा आरो बड़ रोचक जनतब अछि। लगभग 5000 सँ बेसी नवोदित लेखक स्वाधीनताक युद्ध केर कथा सभकेँ ताकि रहल छथि। ओ सभ जे अनसंग हीरोज छथि, जे अनाम छथि, इतिहासक पन्ना सभमे जिनक नाम नजरि नहि अबैत छनि, एहन अनसंग हीरोज पर, थीम पर, हुनका जीवन पर, ओहि घटना सभ पर किछु लिखबाक संकल्प लेलनि अछि। अर्थात देशक युवा लोकनि ठानि लेलनि अछि ओहि स्वतंत्रता सेनानी लोकनिक इतिहासकेँ सेहो देशक सोझाँ आनब जिनकर गत 75 बरखमे कोनो चर्च धरि नहि भेलनि अछि। सभ श्रोता लोकनिसँ हमर आग्रह अछि, शिक्षा जगतसँ जुड़ल सभसँ हमर आग्रह अछि, अहूँ युवा लोकनिकेँ प्रेरित करू, अहूँ आगू आउ। आ हमर निश्चित विश्वास अछि जे स्वाधीनताक अमृत महोत्सवमे इतिहास लिखबाक काज केनिहार लोक इतिहासो बनाबऽवला छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, सियाचिन ग्लेशियर दऽ हमसभ जनै छी। एहिठामक ठंडा एते भयानक अछि जाहिमे रहब सामान्य मनुक्ख केर सक केर बाते नहि अछि। दूर दूर धरि बर्फे बर्फ आ गाछ बिरिछ केर तऽ चेन्हो चाक नहि अछि। एहिठामक तापमान माइनस 60 डिग्री धरि सेहो जाइत अछि। किछुए दिन पहिने सियाचिनक एहि दुर्गम क्षेत्रमे 8 दिव्यांगजन केर टीम जे चमत्कार कऽ देखेलक अछि ओ प्रत्येक देशवासी लेल गर्वक बात अछि। ई टीम सियाचिन ग्लेशियर केर 15,000 फुटसँ सेहो बेसीक ऊँचास पर स्थित कुमार पोस्ट पर अपन झंडा फहरा कऽ वर्ल्ड रिकॉर्ड बना देलक अछि। शरीरक चुनौती सभक बादो हमरा लोकनिक ई दिव्यांग लोकनि जे प्रशंसनीय काज कऽ देखेलनि अछि ओ सौंसे देश लेल प्रेरणा अछि आ जखन एहि टीमक सदस्य सभ दऽ जानब तऽ अहाँ सेहो हमरा जकाँ साहस आ हौससँ भरि जायब। एहि जांबाज दिव्यांग लोकनिक नाम छनि उत्तराखंडक अक्षत रावत, महाराष्ट्रक पुष्पक गवांडे, हरियाणाक अजय कुमार, गुजरातक महेश नेहरा, लद्दाखक लोबसांग चौस्पेल, तमिलनाडुक मेजर द्वारकेश, जम्मू कश्मीरक इरफान अहमद मीर आ हिमाचल प्रदेशक चोंजिन एंगमो। सियाचिन ग्लेशियरकेँ विजय करबाक ई ऑपरेशन भारतीय सेनाक विशेष बल सभक वेटरन्स केर कारणे सफल भेल अछि। हम एहि ऐतिहासिक आ अभूतपूर्व उपलब्धि लेल एहि टीमक प्रशंसा करैत छी। ई हमरा लोकनिक देशवासी सभक can do culture, can do determination, can do attitude केर संग प्रत्येक चुनौतीसँ निपटबाक भावनाकेँ सेहो प्रकट करैत अछि। संगी लोकनि, आइ देशमे दिव्यांगजन सभक कल्याण लेल कतेको प्रयास भऽ रहल अछि। हमरा उत्तर प्रदेशमे भऽ रहल एहने एकटा प्रयास वन टीचर वन कॉल दऽ जनबाक अवसर भेटल। बरेलीमे ई अद्भुत प्रयास दिव्यांग नेना सभकेँ नव बाट देखा रहल अछि। एहि अभियानक नेतृत्व कऽ रहल छथि डभौरा गंगापुरमे एकटा स्कूलक प्रिंसिपल दीपमाला पांडे जी। कोरोना कालमे एहि अभियानक कारणे ने मात्र पैघ संख्यामे नेना सभक एडमिशन संभव भऽ सकल अपितु एहिसँ लगभग 350 सँ बेसी शिक्षक सेहो सेवाभावसँ जुड़ि चुकल छथि। ई शिक्षक सभ गाम-गाम जा कऽ दिव्यांग नेना सभकेँ हाक लगबै छथि, तकै छथि आ फेर कोनो ने कोनो स्कूलमे हुनक प्रवेश सुनिश्चित करबै छथि। दिव्यांगजन सभ लेल दीपमाला जी आ संगी शिक्षक लोकनिक एहि भल प्रयासक हम भूरि-भूरि प्रशंसा करै छी। शिक्षाक क्षेत्रमे एहन प्रत्येक प्रयास हमरा लोकनिक देशक भविष्यकेँ संवारऽ बला अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ हमरा लोकनिक जिनगीक स्थिति ई अछि जे एक दिनमे सैकड़ो बेर कोरोना शब्द हमरा सभक कानमे गुंजित होइछ। 100 बरखमे आयल सभसँ पैघ वैश्विक महामारी कोविड 19 प्रत्येक देशवासीकेँ बहुत किछु सिखेलक अछि। हेल्थ केयर आ वेलनेसकेँ लऽ कऽ आइ जिज्ञासा सेहो बढ़ल अछि आ जागरूकता सेहो। हमरा लोकनिक देशमे पारम्परिक रूपसँ एहन नेचुरल प्रोडक्ट्स प्रचुर मात्रामे उपलब्ध अछि जे वेलनेस अर्थात स्वास्थ्य लेल बड़ लाभदायक अछि। ओडिशा केर कालाहांडी केर नांदोलमे रहनिहार पतायत साहू जी एहि क्षेत्रमे बरखोसँ एकटा अद्भुत काज कऽ रहल छथि। ओ 1.5 एकड़ जमीन पर मेडिसिनल प्लांट लगेलनि अछि। इएह नहि, साहू जी एहि मेडिसिनल प्लांट्स केर डॉक्यूमेंटेशन सेहो केलनि अछि। हमरा रांचीक सतीश जी पत्रक माध्यमे एहने एकटा आरो जनतब साझी केलनि अछि। सतीश जी झारखंडक एकटा एलोवेरा विलेज दिस हमर ध्यान दियौलनि अछि। रांचीक लगे देवरी गामक स्त्रीगण मंजू कच्छप जीक नेतृत्वमे बिरसा कृषि विश्वविद्यालयसँ एलोवेराक खेतीक प्रशिक्षण लेने छलीह। एकर बाद ओ लोकनि एलोवेराक खेती आरंभ केलनि। एहि खेतीसँ ने मात्र स्वास्थ्यक क्षेत्रमे लाभ भेटल, अपितु एहि स्त्रीगणक आय सेहो बढ़लनि। कोविड महामारीक क्रममे सेहो हिनका नीक आय भेलनि। एकर एकटा पैघ कारण ई छल जे सैनिटाइजर बनेनिहार कंपनी सभ सोझे हिनके सभसँ एलोवेरा कीनि रहल छल। आइ एहि काजमे लगभग 40 महिला लोकनिक टीम जुटल अछि। आरो कतेको एकड़मे एलोवेराक खेती होइत अछि। ओडिशाक पतायत साहू जी होथि वा फेर देवरीमे स्त्रीगणक ई टीम, ई लोकनि खेतीकेँ जाहि प्रकारेँ स्वास्थ्य क्षेत्रसँ जोड़लनि अछि, ओ अपनामे एकटा उदाहरण अछि। संगी लोकनि, आबऽवला 2 अक्टूबरकेँ लाल बहादुर शास्त्री जीक सेहो जन्म जयन्ती होइ छनि। हुनका स्मृतिमे ई दिन हमरा सभकेँ खेतीमे नव-नव प्रयोग केनिहारोक शिक्षा दैत अछि। मेडिसिनल प्लांट केर क्षेत्रमे स्टार्टअपकेँ प्रोत्साहन देबा लेल मेडी हब टीबीआई केर नामसँ एकटा इनक्यूबेटर गुजरातक आनंदमे काज कऽ रहल अछि। मेडिसिनल आ एरोमेटिक प्लांट्ससँ जुड़ल ई इनक्यूबेटर बड़ कम समयमे 15 आंट्रप्रेनर्स केर बिजनेस आइडिया केर सपोर्ट कऽ चुकल अछि। एहि इनक्यूबेटर केर सहयोग पाबि कऽ सुधा चेब्रोलू जी अपन स्टार्टअप आरंभ केलनि अछि। हुनका कंपनीमे जनी-जाति लोकनिकेँ प्राथमिकता देल जाइ छनि आ हुनके पर इनोवेटिव हर्बल फॉर्मुलेशंस केर सेहो जवाबदेही छनि। एकटा आरो आंट्रप्रेनर सुभाश्री जी जिनका सेहो एहि मेडिसिनल आ एरोमेटिक प्लांट्स इनक्यूबेटरसँ सहयोग भेटलनि अछि। सुभाश्री जी केर कंपनी हर्बल रूम आ कार फ्रेशनर केर क्षेत्रमे काज कऽ रहलनि अछि। ओ एकटा हर्बल टेरेस गार्डन सेहो बनेलनि अछि जाहिमे 400 सँ बेसी मेडिसिनल हर्ब्स अछि। संगी लोकनि, नेना लोकनिमे मेडिसिनल आ हर्बल प्लांट केर प्रति जागरूकता बढ़ेबा लेल आयुष मंत्रालय एकटा रोचक पहल केलक अछि आ एकर बीड़ा उठेलनि अछि हमरा लोकनिक प्रोफेसर आयुष्मान जी। भऽ सकैत अछि जे जखन अहाँ ई सोची जे आखिर प्रोफेसर आयुष्मान छथि के? असलमे प्रोफेसर आयुष्मान एकटा कॉमिक बुक केर नाम अछि। एहिमे फराक-फराक कार्टून पात्र केर माध्यमे छोट-छोट खिस्सा सभ तैयार कयल गेल अछि। संगहि एलोवेरा, तुलसी, धात्री, गिलोय, नीम, अश्वगंधा आ ब्राह्मी सन स्वास्थ्यवर्धक मेडिसिनल प्लांट केर उपयोगिता कहल गेल अछि। संगी लोकनि, आजुक स्थितिमे जाहि प्रकारेँ मेडिसिनल प्लांट आ हर्बल उत्पाद सभकेँ लऽ कऽ संसार भरिमे लोक सभक रुखि बढ़लनि अछि, ओहिमे भारत लग अपार संभावना अछि। बीतल समयमे आयुर्वेदिक आ हर्बल प्रोडक्ट केर एक्सपोर्टमे सेहो बड़ वृद्धि देखबा लेल भेटल अछि। हम साइंटिस्ट्स, रिसर्चर्स आ स्टार्टअप केर संसारसँ जुड़ल लोक सभसँ एहन प्रोडक्ट्स दिस ध्यान देबाक आग्रह करैत छी जे लोक सभक वेलनेस आ इम्यूनिटी तऽ बढ़ेबे करय, हमरा लोकनिक किसान सभ आ नवयुवक लोकनिक आयकेँ सेहो बढ़ेबामे सहयोगी प्रमाणित होय। संगी लोकनि, पारंपरिक खेतीसँ आगू बढ़ि कऽ खेतीमे भऽ रहल नव प्रयोग, नव विकल्प अनवरत स्वरोजगारक नव साधन बना रहल अछि। पुलवामा केर दू भाइ केर कथा सेहो एकरे एकटा उदाहरण अछि। जम्मू कश्मीरक पुलवामा मे बिलाल अहमद शेख आ मुनीर अहमद शेख जाहि प्रकारें अपना लेल नव बाट तकलनि ओ न्यू इंडिया केर एकटा उदाहरण अछि। 39 बरखक बिलाल अहमद जी हाईली क्वालिफाइड छथि। ओ कतेको डिग्री प्राप्त कऽ रखने छथि। अपन उच्च शिक्षासँ जुड़ल अनुभव सभक उपयोग आइ ओ कृषिमे स्वयं केर स्टार्टअप बना कऽ कऽ रहल छथि। बिलाल जी अपना घरे पर वर्मी कंपोस्टिंग केर यूनिट लगेलनि अछि। एहि यूनिटसँ तैयार होबयवला बायो फर्टिलाइजरसँ ने मात्र खेतीमे बहुत लाभ भेल अछि, अपितु ई लोक सभ लेल रोजगारक अवसरो लऽ कऽ आयल अछि। प्रत्येक बरख एहि भाइ लोकनिक यूनिटसँ किसान लोकनिकेँ लगभग 3000 क्विंटल वर्मी कंपोस्ट भेटि रहलनि अछि। आइ हुनका एहि वर्मी कंपोस्टिंग यूनिटमे 15टा लोक काजो कऽ रहल छथि। हुनकर एहि यूनिटकेँ देखबा लेल पैघ संख्यामे लोक पहुँचि रहल छथि आ ओहिमे सँ अधिकांश एहन युवा होइत छथि जे कृषि क्षेत्रमे किछु करऽ चाहैत छथि। पुलवामाक शेख भाइ लोकनि जॉब सीकर बनबाक स्थान पर जॉब क्रिएटर बनबाक संकल्प लेलनि आ आइ ओ जम्मू कश्मीरे नहि अपितु देश भरि केर लोक सभकेँ नव बाट देखा रहल छथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, 25 सितम्बरकेँ देशक महान संतान पंडित दीनदयाल उपाध्याय जीक जन्म जयंती होइत छनि। दीनदयाल जी पछिला शताब्दीक सभसँ पैघ विचारक लोकनिमे सँ एक छथि। हुनकर अर्थदर्शन, समाजकेँ सशक्त करबा लेल हुनक नीति सभ, हुनकर देखायल अन्त्योदयक मार्ग आइयो जते प्रासंगिक अछि ओतबे प्रेरणादायी सेहो अछि। 3 बरख पहिने 25 सितम्बरकेँ हुनक जन्म जयंती पर संसारक सभसँ पैघ health assurance scheme Ayushman Bharat योजना लागू कयल गेल छल। आइ देशक 2.25 करोड़सँ बेसी गरीब लोकनिकेँ आयुष्मान भारत योजनाक अन्तर्गत अस्पतालमे 5 लाख टाका धरिक निःशुल्क चिकित्सा भेटि चुकल छनि। गरीब लेल एते पैघ योजना दीनदयालजीक अन्त्योदय दर्शनेकेँ समर्पित अछि। आजुक युवा जँ हुनक मूल्य सभ आ आदर्श सभकेँ अपना जीवनमे उतारथि तऽ ई हुनका सभक बड़ काज आबि सकैत छनि। एक बेर लखनऊमे दीनदयालजी कहने छलाह, कते नीक-नीक वस्तु सभ, नीक-नीक गुण अछि। ई सभ हमरा लोकनिकेँ समाजेसँ तऽ प्राप्त होइत अछि। हमरा लोकनिकेँ समाजक कर्जा चुकयबाक अछि। एहि प्रकारक विचार करबाके चाही। अर्थात दीनदयालजी शिक्षा देलनि जे हमरा लोकनि समाजसँ, देशसँ एतेक किछु लै छी। जे किछुओ अछि ओ देशक कारणेसँ तऽ अछि। तेँ देशक प्रति अपन ऋण कोना चुकायब, एहि दऽ सोचबाक चाही। ई आजुक युवा लोकनि लेल बड़ पैघ संदेश अछि। संगी लोकनि, दीनदयालजीक जीवनसँ हमरा लोकनिकेँ कखनो हारि नहि मानबाक सेहो शिक्षा भेटैत अछि। विपरीत राजनीतिक आ वैचारिक परिस्थिति सभक बादो भारतक विकास लेल स्वदेशी मॉडल केर विजनसँ ओ कखनो डोलला नहि। आइ बहुत रास युवा बनल बनायल बाट सभसँ फराक भऽ कऽ आगू बढ़ऽ चाहैत छथि। ओ वस्तु सभकेँ अपना ढंगसँ करऽ चाहैत छथि। दीनदयालजीक जीवनसँ हुनका बड़ सहयोग भेटि सकैत छनि। तेँ युवा लोकनिसँ हमर आग्रह अछि जे ओ हुनका दऽ अवश्य जानथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हमरा लोकनि आइ बहुत रास विषय पर चर्च केलहुँ। जेना हम सभ बातो कऽ रहल छलहुँ, आबऽवला समय पाबनि सभक अछि। सौंसे देश मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामक असत्य पर विजयक पर्व सेहो मनाबऽवला अछि। मुदा एहि उत्सवमे हमरा लोकनिकेँ एकटा आरो लड़ाइ दऽ मोन रखबाक चाही। ओ अछि देशक कोरोनासँ लड़ाइ। टीम इंडिया एहि लड़ाइमे नित्य नव रिकॉर्ड बना रहल अछि। वैक्सीनेशनमे देश कतेको एहन रिकॉर्ड बनेने अछि जकर चर्चा सौंसे संसारमे भऽ रहल अछि। एहि लड़ाइमे प्रत्येक भारतवासीक महत्वपूर्ण भूमिका अछि। हमरा लोकनिकेँ अपन पारी अयबा पर वैक्सीन लगबेबेक अछि, मुदा एहि बातक सेहो ध्यान रखबाक अछि जे क्यो एहि सुरक्षा चक्रसँ छूटि नहि जाथि। अपना लग पास जिनका वैक्सीन नहि लगलनि अछि, हुनका सेहो वैक्सीन सेंटर धरि लऽ जेबाक अछि। वैक्सीन लगबाक बादो आवश्यक प्रोटोकॉल केर पालन करबाक अछि। हमरा उम्मीद अछि एहि लड़ाइमे एक बेर फेर टीम इंडिया अपन झंडा लहरायत। हमरा लोकनि अगिला बेर किछु आरो विषय सभ पर मोनक बात करब। अहाँ सभकेँ प्रत्येक देशवासीकेँ पाबनि सभक बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।